मर्दवा के एक घंटा भऽ गेली गेला आ गेली से गेले रहि गेली के सटि गेली ओइलो कि जाने गेली कखनो अयती नहीं अयती से नहीं जान के। मर भौजी होती पैरो तकैत, हम मोटरियो बान्हि लेने छी, पूरी खीर के तैयारियो छी भऽ गेल, कखनो अयती से नहीं जान के। पितलर तऽ फेंक फाकि देब जमे चीज के ही। बाप रे बाप, तते महंग सामान है से हमर माथा खराब भऽ गेल। ई ला ऊ ला फल्लाँ ला चिल्लाँ ला, ढौआ तऽ गुंडी उड़ि जाइ है आ एकरा कोनो ठेकाने नहि है कि ढौआ कतऽ धरू आ नहि धरू। हमरा तऽ मन करिए दऽ के पिट पिटा दीती, लेकिन की करू, एगो सधोरिमे नहि बेसी तऽ 7-8 हजार खर्चा भऽ जाइ। बाप रे बाप, एते कहूँ खर्चा भेलै, जाय दे। कि जाने गेली कखनो अयती से हम जइबे नहीं करबी के छोड़ दही। धऽ लेले छै सब चीज। अहाँके घुमनाइ से फुर्सत होइए पहिने? घूमऽ गेल छली कि तोरे सामान लाबऽ गेल छलू? एगो ने एगो चीज तऽ घटले रहे तोरा। तऽ अते खाना सामान लाबै छी अहाँ? अहाँ बाजार में कनिका भीड़ रहे। हाँ, साँझ पड़तै तब जाइब। साँझ पड़तै तब जाइब। एहि ढौआ के देतै तोहर बाप? आँय, कथी के ढौआ? ओते जे खर्चा होइ है, हम पागल नहीं भऽ जायब कमाइत कमाइत? हाँ, हमरा भौजी लागे तोरा ओहने खर्चा होय हो, आ अपन बहिन के दै छी तऽ बड़ छै नहीं खर्चा होय हो के। के बहिन के हम कथी देली? अपना बहिन आ लागे कथी नहीं दै खर्चा छी? होय हो, आ हमरा भौजा लागे खर्चा भय हो तोरा कादू। खर्चा नहीं होइ है, ओहि पूरी में ओते तेल लगे है, ओते आटा लगे, कतऽ से अबे है? आँय, जकरा कमाई पड़ी जोड़े पड़ी से जानी ने। ई जायब तऽ चलू ना, आ नहीं जाके छोड़ दियो। रह नहीं दियो। जायब, एते एते पका ले उ के खतै? भैंसी खाइहे नहीं तू हुर हिया। नहीं नहीं, हमरा बिलटौआ बना के धऽ देलक। बिलटौआ हम बने गेली की देखै छी साड़ी जे झमकैने है जेना बाप देने है। नहीं तू कीन देने छे। उहुं, कोनो पबनी अबी तऽ रुस फूल के बैठ रहे छे, जाले नी साड़ी कीन देबे ताले नी पबनी करबो। कला करती से जायब तो चलू ना। जायब तऽ चलू कथी? एहि ढौआ ऊपर केना होतै ओते जे हमरा खर्चा भेला? ये चलू ना भौजी से मंगबै भैया से। हाँ हाँ, भौजी भैया से मंगी छै कान दै हो। ये अहाँ जायब फेंके दे हमरा चीज के हे। चल तोरा रोडे पर देखबो, नहीं डेंगैलू तऽ फेर खूब बकू ना अहाँ। ई हम बकू कि तू बकबे उ? हाँ, आजकल साड़ी पहनले हमरा बक लागी। नहीं नहीं, मर्दाना भऽ के मुँह बक के जाओ। छोड़ दियो, हम नहीं जाबे तब। हाँ गे बदर मुही उठा। अपना तना कदा चिकन ही क्या? चिकन छी से तोरा जगह कारी हाँ, बुद्धि बस छी। जा तू है त हम नहीं जाबे। चल चल चल, चिकन जरा ब्याह कैला। लेट नहीं कर, चल। लो पकड़ो ई। उहो हम ही पकड़ लू तो तू पकड़बे हम कर। पकड़बे, चलू खाली झगड़े कर। झगड़ा नहीं करते। गे माय गे माय गे, 5 महीना में एते दिक्कत होई है तो 9 महीना में की होतै? अरे बाप रे बाप, रे एकरा तऽ 5 महीना के तऽ एते दिक्कत होइ छै, हमरा तऽ पूरे 2 साल के हमरा कते दिक्कत होइ छै से अहाँ बुझै छियै? आह, ये मजाक बनबै छियै? कथी मजाक बनबै छी? हमरो देखियौ ने साइज पूरा जैसे पीरा जकाँ भऽ गेलै। अहाँ की जाने गेलियै हमरा कते दर्द होइ छै। हे आँय? पूरी खीर खाय के मन करैया। खीर पूरी खायके मन करैया? हाँ। आ, हमरा तऽ माछ मांस खायके मन करैया। अहाँके माछ मांस नहीं खाय के हब तऽ कैला खाय छी? कैला ई पेट मांगे है, खाली बुट्टी मांगे है, बुझलियै? अहाँके बहिन कहने छल अबै छी खीर पूरी लऽ कऽ, आ ललिया देखियौ अभी तक नहीं अलै। खीर पूरी लऽ कऽ? हाँ। ए हम खाय लागी तरसै छी। अबिते होतै ने, कैला तरसै छी? अबै होतै, अतै तऽ अपन खा लेब मनसँ। आह दीदी चलो ना कनी नाश्ता खा लो ना, भोरे से कुछो नहीं खैने छी। हम अभी नाश्ता नहीं खाबो। चलो ना खा लो ना। अहाँ ललिया आती खीर पूरी लऽ कऽ तभिए खबे। अरे ताले फल फूल खा लिए ना, खीर पूरी लग के अतै तऽ खीर पूरी खा लेब। हँ, किछु नहि खेने छी, चलू ने खा लेब। अती तऽ खायब ने। चलो। जाउ खाउ गऽ, हमहूँ जाइ छी ताले बघेरी खा के आबऽ। आराम से। जाय पड़लै। एते भारी लगैया आ ई अपने डील डाल कऽ के कमंडल बोइ के जाइया आ हमरा आब सौंसे कठौता बोका देने पूरी के। नहीं मोटरी बोक लियौ हम। आ कनिका पूरी एहिमे बुझाइ 15-20 किलो। एते भारी हाँ लगे। 15-20 किलो है। नहीं है से। 15-20 किलो का ऑर्डर दे सकती है? हाँ ऑर्डर देले बनैले है तू, ऑर्डर कत दिए जबे? ऑर्डर नहीं, आटा वाटा दे सकती है। हाँ काहे 15-20 किलो है पूरी का है नहीं मन त करिए तोरा हम लोल थुर दीते। फेंक दे पोखरी में त फेंको देबो हमर मन सनक तू। ले जो हम नहीं जइबे। गे गे चल ना। तोरा काय काय नहीं कर जाय छ त बुझलै चल ना। चल चल हमरा त ई मूवी जिया नहीं देत। कोन सा धोइरा सा अब धार। बैठे छी कर कर अहाँ। गे चल ना बौआ होई केकरो आ ढोई पड़ी केकरो। चल ना भारी लगे। हाँ 50 किलो से आके भारी लगी हबो। हैबे करे की तोरा देह जरबे छी मंगनी में। ये भौजी ये निकलू ना भारी लगे। दीदी छी। हाँ लू पकड़ू ई धरा दे तो कनका एकरा। या या धरा भारी है। चिकन से बड़ी खान से पहला तक के छलिए। केना छी? ठीक है छी, अहाँ केना छी? आ खुश रहू। गे माय गे खीर पूरी चलल गे my, भोरे से पहला तक छलिए। ई भौजी ई त भौजी केला उठबै छी ओते भारी। हां दीदी नहीं उठाओ ना। ई धरू नहीं एहि पर भारी है। अहाँ केना उठबै छी एहि पर कहू त? खायब ना घर में ल जाके जाइ छी ना। ई भाभी अवसर पड़ती बौआ पोते भारी उठेबी अहाँ त। त बौआ के कहा दुनू असर पड़तै। इहे बौआ भोरे से कहै छलिए खीर पूरी खीर पूरी त असर नहि पड़लै। त खायब ना घर में खाय बस थिर से घर में ल जाके खायब की एना उठैती हाल हल्का तेना करे है से भौजी पेटो बहा लेते। हे केहन बात बजै छी ओना अहाँ? नहीं बोलू। अहाँ के त अकराले बोल रहे बुझलियै। ल जाइ छी घर में त देबे नहीं चलू देबे। भौजी चलू हम दै छी अहाँके छिपा में चलू। हम दै छी, चलू उठा लै छी। हैं किनका भरगर से लायब? हाँ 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 दै है दै है। ल लू ल लू ते। हमहूँ भूखले छी। हां चलू चलू ना भूखायल रहै छी सब दिन से। चक्करपुर वाली, ए चक्करपुर वाली, ए कोन छियै? हाँ आँय? कते खीर पूरी खा लेलियै। चलि एली ललिया? हाँ चललो नहीं होइए तते खैलियो। कय गो पूरी खेलिए से? 10 गो खैलियो। हौ बाप, 10 गो पूरी? हाँ जगहो देखऽ के चाही ना पेट में है कि नहीं है। सब जगह बौआ छपने होते और में 10 गो भोरे से पूरी हरान कतऽ कयने छलैया त अहाँ खिसियाइत रहै छी। तेल वाला पूरी बच्चा तेलगर भऽ जेतै। हे एक कमंडल साबूदाना के खीर लेने छलै, बाप रे बाप जे खैलियै। हाँ बाप रे, कनिका कमे कमे खैती, बल्कि 2 बेर 3 बेर खैती। सुनू ना। हाँ। खाना बनेलियै तऽ लाउ तऽ हम खा लै छी। खाना? हाँ। आइ बंदी है, आइ कुछो नहीं बनेलियै खाय ला। गोर लगै छियै भैया। गोर चलि आयल कखनो एलौ भैया? अभी अयलियो। गोर लगै छै। केना छै? बहुते बढ़िया छै भैया। निमन से रहै छै ने? हाँ बड़ बढ़िया से रहै छी। अच्छा अच्छा ठीके है तऽ। आ खाना उना खा ले? हाँ हाँ खैली। हाँ, खा लेली। खा लेला? ए बड़ शान के है। की बात? तऽ आब चलती है रह के कथी करब? आइए आइए तो अइली, आइए चलि जेबै। आइ रहि जाउ ना दीदी त। नहीं नहीं हम नहीं रहब, हमरा काम होबे घरे मारे। अब काम है इनका तो अब छोड़ दे तो जो दोसर बेर रही है तो रही है। चलो चलू ना तो हड़बड़ाइले रही। तो आँय? गोर लगै छी। जाइ छी, खुशी रहू, आशीर्वाद दे देलियै। ना तो भैया जाइ छी। हाँ हाँ जा, निमन से रहिया। भौजी के कनिका देखियो निमन से। हाँ हाँ फोन फान करैत रहिया। कथी? लो भौजी तो जाइ छी। You नहीं जेते विषय। रुका रुका रुका। हाँ अल्लू बौआ गोर लगाए दै छी। ला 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 खुशी दान। 20 रुपैआ हमर तऽ 7000 खर्चा भेल रहे। चल जाओ बौआ, हे निम्मन से जा। झगड़ा तगड़ा नहीं करिया। हाँ हाँ ला जाइ छियो। जा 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 छी कथी, चल ना तोरा। भने दऽ देलियै 20 रुपया, हमरा लग खुलले नहीं चलिए। हाँ तो गोर लगाए में लोग कते देते। हाँ सही बात है। लाब तो खीर पूरी, चलू हमहूँ खाइ छी। चलू चलू हम दै छी, चलू दै छी। चल लाब तऽ कनिया, लाब आइए बैठे छी हम। तोरा उहे 20 रुपया ला गेल छले हँ। नहीं चल न तोरा आइ कथी करै छियौ, चल न। तू उहे 20 रुपया लागि गेल छले हँ नहीं? तो कथी भऽ गेल यौ बस भर पैरा? कथी भऽ गेलै? तू ओहि 20 रुपया के जंतर बना ले आ सब दिन ओहिके अगरबत्ती देखे है। हमरा नहिरा में देलक 20 रुपया सधोर के लके गेली तऽ। एहि के बाद हमरा के हाथे बुराई कऽ देली ग। उहुं। आ चट लगते से। कथी खैलू हते? उहे भात एते मोट के चाउर के आ सोयाबीन के तरकारी। की कथी देलको खाइ ला? कुटिया खैहे तू रहिए। कुटिया नहीं खाइ छी। अइये तऽ हम सब दिन कुटिये खाइ छी। सुनू ना कैला ओते गरमाइ छी हां? हम ई लिउ ना गुटखा खा लेबे के 10 रुपया के किन के। हो बा, हम पागल भऽ गेली हो। ये कैला फेंके छी लू ना। ओते ओते ढोआ खर्चा कैलियै। ये इहो नहीं बोलत एक दिन में, बुझलियै? हो बा हो बा। ये लू ना लू ना। हो कथी करू हो? गुटखा खा लेब लू ना। तोरा हम मार देबो, कहि दै छी हम। अब हमरा पे झाड़बे त। तोरा पर पितनी झाड़बो तऽ केकरा पर झाड़बे? अहाँ अपना बहिन के त छली ग से। ऐना ककही झरनी लिपस्टिक पाउडर हो बा की किन किन के देलिए। एकर बाप मतार कहियो जिंदगी में नहीं देखने होते। ये अब हो लू ना। जाए सब। चुप ना, हम नहीं होते बोलू ना, भ गेली नहीं जेबे नहीं से। हमरा गांव तऽ के मन समाज करे। में कथी कथी के आदमी सुनती त। हमरा पागल जी का मन करे हो तोर खेला देख के। ये गांव के आदमी सुन के कथी कथी लू ना धरा खुनाई के। 5 दिन के कमावे में फूक लिया हम। तोरा ओहने बुझाई हो। मन तो करे तोरा रह नहीं देती घर में। की करू ओना नहीं होता। हमें चल जेबो हे। तू चल जेबे तोरा त मोबाइल मोबाइल कोन बाप तोरा काम अभी आप देखबे छे। नहीं नहीं ओते ढौआ तू हमर खर्चा करबे बे। हमरा सार के लुटी छुची लागल चले 20 रुपया देलक। ई तोरा रह मर। ये सुनू ना ये ओ बाप पिता गेल क्या हम एकरा कथी करी के क्यों नहीं भौजी सब भैया सब केना 20 रुपया देल के लाजो नहीं भेली गो। सब दिन के भिखारिये रह गेली उ।